तऽ तऽ तू मुँह कान नहि ने लगाबै छह से कह पहिले जे जरूर खानदान के नाम सुनै छी सुनैत रहै छियै जे गाममे सुनैत रहै सौंसे छियै चुगली केने फिरै छै अपना जेना से आबि कऽ बैसल छै ओकरा सबके बतिया चुटकुल चुटकुला रहल छै मारे छै हाथ में बुढ़वा के कान हेतै बुझलिही बाबू पानी लेथिन बैस न दियै पानी लऽ कऽ एगो चीज कहत हँ बेटा के हाँ एते टैस में नहीं बाजल करो बुझलखिन ओ जे कानै छै एते से हिनका देखल जाइ छनि हिनका बेटी में पुतोह में की अंतर छै आ 25-20 हजार रुपैआ लगा कथी करथिन गोटा पीट लेथिन आँय जाबे बेटा के बियाह नहि भेलन ताबे 75 बेर हमरा दरवाजा लाबे पर लाबे लाबे जे कनिया लाबे बियाह कऽ लाबे दे। 20-25 हजार हाँ, तऽ रुपैआ हम किया देबऽ लाबे लाबऽ हे, लाबऽ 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 ढेर कहलकै जे पागल नाक हे, लागले छन अभी नाक लागल नहि ओइ छै रहतै तऽ ठीक उड़ै तऽ छन, नाक नहि लागल रहतै लागले छन एलै तऽ घर फोड़ै लए घर फोड़ै लए हाँ, फोड़ै लए आबै छै बुढ़वा नाक नहि रहतै तऽ बिष्टा खैतै शरम नाम के चीज ना हने कोरत है मारे जे छथिन से केना कनी काज करै छथिन से पहिले कहू तऽ दऽ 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 किया दऽ पाइ देबै दऽ ने दऽ हमरा अखन जो ओकर बाप केस कऽ देतन तऽ हथ करी जाती तऽ नीक लगता है, से सार हमरा पकड़ायत है पकड़ा के सार काल के रुपैआ रहतै ने हाँ तऽ दरोगा पुलिस सब जे छै अपना अपना बस में रहतै हेतै काल के जा जा हमरा के ना झगड़ा जा हमरा अंगना से। हमरा कहने छलै रास्ता पर आगा जे है बुढ़वा दूसै ले आ अपना के हे, जा जा हमरा अंगना से पंचायती करे करे ला। मर भात अहाँ से मंगे ला लिअ लेकिन हमरा दरवाजा पर जा तऽ टांग हाथ तोड़ देब बुझलियै टांग हाथ तोड़ि दे टांग हिन के टांग हाथ तोड़ा लागै छै। आबै छथिन जाइ हम सब जा एठिन से हम काल तऽ के जाइते दिन छी खाइ बनै लए आएला आ कथी ला पैसा मंगै एक छियै दिन मारबही कि ना तहन आदत छूट हाँ, हाँ। होइ छै से चल तुम निकला चल निकल निकल निकला एहिठाम से तू बढ़िया से रहिह बुझली जाइ छियौ हम बाबू के फोन करै लए हूँ बुझले हे आ कहिया पाइ नहि हेतै नहि तऽ अहिना चुरबै सब रुपैआ लऽ लेब रुपैआ बेटा के कमेला से पेट नहि भरैया अहाँके बुझलियै ने अहाँके बजर खसल अछि पेट में हल्ला खसतै धूप नहि। पेट में खसतै नहि। खसतै बड़ा नहि मेंजनी करे, मेंजनी करे। थूक उड़ैया मुँह से देखियौ ओला पर काल के ये भगवती पंचायती काका कहै छै ये आय न पूछलकै कि तबियत ठीक छौ कि नहि हाँ हाँ आ रुपैआ पैसा मंगै छौ मारै छौ आय हम आब तऽ कहलियै चलि कि गेलौ आब तऽ धाका हम ढूँढि देबऽ आय सएह ने आब आब बिगड़ले छी एम्हर आब एम्हर आब एम्हर आब एम्हर आब एम्हर आब एम्हर आब की करी यौ हर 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 बाबू एहन नहि करत एहन नहि कर हम गोर लगै छी आँय? हमरा पड़त में गौआ समाज के पैसा पैसा का आँय? कितना पिहान है एम्हर आब, एम्हर आब, एम्हर आब, बाबू हम गोर लगै छी एम्हर आब एम्हर आब ओना छोड़बा तोरा आँय? ओना छोड़बा आँय? बाबू छोड़ देते हमरा छोड़ि केना देबा छोड़ि केना देबा तोरा हम हम की बिगाड़ले छी हिनकर छोड़ि केना देबा आँय बाबू छोड़ि देबा बाप रे बाप हमर शिकायत जब हर जाइ छी नोत देने अइ सबके सबके नोत देने अइ। हम ककरो नहि कहै छी हम नगर सा जकरा औकाइत नहि से हमरा आबि कऽ कहत हमरा आँय? बाबू आब साँझ धरि अहिना रह अहिना रह बिना पानि पीने बिना किछु खेने अहिना टटैत रह रौदमे टटैत रह आ यदि केओ एला ने तऽ ओकरा नहि तऽ पैर तोड़ि देबऽ हाँ, पैर तोड़ि देबऽ गे गे नहीं पाई रहे बाप तारी के तो बेटी इज्जत के नून चटा के मार दिया के चाहिए एहनो जुलुम हेतै मारतै कथी की छियै भेल नहि कथी जुलुम भऽ गेलै जुलुम नहि हेतै कहू दहेज प्रथा के कतेक अभियो कानून बनल छै नहि से तऽ छैहे आ तकर बाद देखियौ जे ई घंटी काका नहि छै बेटाके बियाह नहि होइत रहै तऽ 75 बेर दरवाजा पर आ जखन बियाह करा देलियै हन तकर बाद पुतोहके मारै पीटै छै बुझलियै ओ कनिया फोन कऽ कऽ हमरा कहलकै हन क्या साल भऽ गेलै शादी के अभियो मारे है हाँ मारै छै किया? कै साल भेलै हन 3 साल तऽ ओकरा शादी के भेलै ज्यादा दिन तऽ भेबो नहि केलै हन बियाह के आ घरवला ओकर एतऽ नहि रहै छै ओ बुढ़वा के बेटा नहि ने एतऽ रहै छै ओ नहीं बाहर नहीं से रहै तऽ छै बाहर कि है ने? हमरा पता है आँय? आ देखियौ एते मारि मारै छै ओकरा जे हुकरै छै आ एखन जे हम गेलियै हन आ बुझा समझा देलियै हन। ओकरा बापके औकात छै जे देतै लऽ कऽ पाइ? 20-25 हजार रुपैआ लए बुढ़बा मारै छै मनुखके, नहि बुढ़बा पैसा चिन्है बाकी छै। ओहि लए मारे छै? हँ, 20 बताबू 25 तऽ हजार रुपैआ बाकी छै। 20,000 कोनो बड़ा बात भेलै? आँय? आ ताहि खातिर मारै छै। आ से जे कहलियै हन तऽ बुढ़बा हमरा संगे लड़ाइ करै छै, कहियो ओकरा बापके फोन कऽ कऽ हम कहलियै जेल जाउ तऽ हमरा कहै छै रुपैआ कहबै लऽ कऽ आबै लए। रुपैआ रुपैआके भूखल छै बुढ़बा, मारतै कि नहि? ओहे तऽ करै सारा छलियै? हँ, सारा पर लादि देतै। हम किया नहि गेलियै? ओहन रहितै तऽ नहि तऽ बेटा कार्तिक चूल्हा किया नहि हम बियाह करा दैतियै। देखियौ, बुढ़बा तऽ बुझलियै? पहिलू से एहन छेबे छलै। तऽ हम किया नहि गेलियै? जनतियै तब ने। लोकके खीरा काकर छियै, लोक फाड़ि कऽ देखै छै ककरा अन्दरमे की छै नहि छै, से से वएह पहिले दुआरे कहू। सोच आँय? विचार के लोक शादी विवाह कराबै छै, बुझलियै? तऽ हम किया करेलियै नहि तऽ गेलियै? आब भोगियौ। अहीं जे कहबै जे हमरा बेटाके बियाह करा दिअ, बेटीके बियाह करा दिअ, हम करा दिअ, कहबै देखै सुनैमे बड़ सुन्दर छै, बड़ दयालु छै। हँ, आब हिनका अन्दरमे की छै से हम जानबै? से पहिले कहौथ। हँ, तऽ नहि। ई केहन मनुख छथिन? उपाय के चिन्है छै बुढ़बा। आ छै, बुढ़बाके देखियौ। एक दिन एहन हेतै जे जाय पड़तै जेल, आ तहन बुढ़बाके दिमाग ठंडा भऽ जेतै। जाइ छी हम अपना घरे। अहें लग ओना हम जाइ छी की एना जे पुतोहके मारै छियै से नीक करै छियै? देखियौ, देखियौ ओहिमे की है, तोरा सबके आओर दोसर कोनो काज नहि भेटै छौ? हैं, गामके जते मौगी सब अछि सबटा हमरा घर पर ताक झाँक करैत रहैया। जेम्हर जाउ, कक्का अनर्थ करै छथिन, जुलुम करै छथिन, जे एकटा हमही टा दहेज मंगलियै हैं। आब दहेज नहिए देलकै तऽ ओला मारबै पीटबै तऽ भऽ जेतै, दऽ देत? हैं, बेटा जनमेने छलियै फोकटेमे? पढ़ाइ लिखाइ, ओकर परवरिश मतलब ओकरा- करनाइ, हैं, ओकरा ससुरे से वसूलियौ सएह ने? हँ, तऽ आओर कथी तऽ? हैं, नहि औकाइत छलै तऽ गछलकै किया? आँय, किया गछलकै? तऽ ओकरा माय बापके कहथिन। है, माय बापके? अरे माय बाप तऽ ठठर छै, तेँ ने ओकरा मारै छियै पीटै छियै जे कहुना दहेज लऽ कऽ एतै, हमर रुपैआ जे बाकी है अहाँके से। तऽ हम टोकिए के गलती केलियै। हाँ। एना बजै छै, हमर हमरा बुझाय है केना पीटत होबै। हँ, तऽ हमरा सन सन लोकसँ कने दूरी बनाइए कऽ राख, बुझला ने? कहलकै दूरी बनाबही मे जे फायदा छै। जकरा देखऽमे कोनो अथी नहि से अबैया हमरा उपदेश दै लए। भागला कि नहि भागला? अपना घरमे की होइ छै सब ताक झाक करै। My गे my, भौजी, आ ई कोन दशा के नहीं आई? ई बुढ़वा बुढ़ौरा के आर कुछो न सुझाइ दै है? हैं, ई बुढ़ारी में बुढ़वा जे है ने, ओकरा बुझा ऊपर जाके ओकरा मन कर रहल है, जेना बुझा ओकरा कोइख में बेटिए नहीं। अहूँ तऽ तेहने छी। अहूँ किया ने घरवाला के फोन कऽ के कहै छी? हैं, किया ने घरवाला के फोन कऽ के कहै छी, जब एते जुल्म सितम करे है, मारे है, पीटे है? रे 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 रे, हट। ए, हट। खबरदार! हट। कथी बुझै छ तू? हट। कथी बुझै छ? हैं, ई की कर रहल छी? गांव घर में बेटी पुतोह पर तू अत्याचार करबा? कथी है, माल जाल है? आ तऽ माल जाल नहि हैं? छै? कि चोरी केलकै हन? है, कि माल जाल डकैती नहि केलकै? छै, माल जाल नहि छै। की है? है, चोरी डकैती केलकै हन जे तू एकरा बान्हि के रखै छ? बान्हबै रे। हैं, इहो केकरो बेटी है? है, तऽ बेटी छै तऽ जकर छै इंसान है। तकर, जकर बेटी छै तोरा तकर। कथी बुझाइया? है, कथी बुझाइया? प्रसाद में बान्हि के गांव समाज से तू बढ़िया, गांव समाज से तू बढ़िया, गांव समाज से बढ़िया। नहीं, यहाँ निकलो, यहाँ निकलो, बान्हो रास्ता में। अरे बाप रे, बाप रे बाप, हमरा कहै छै, ए, पुलिस प्रशासन के फोन करो। दहेज कारण जाओ एकरा। दहेज ले, दहेज ले, दहेज। कथी बुझाइया? दहेज। ए, सबके जेल पठा देबो, जेल पठा देबो। ए, चिल्ला नहीं हमरा। दियौ दू डंडा, इएह डंडा दियौ, दू डंडा। अयो, हमहूँ कहली तऽ हमरे उल्टे बात कहै। बजा भाई, केकरा बजबो? केकरा बजबो? बजा भाई। ई समाज से बढ़ के भागल हन, जादे काबिली। दहेज ले, दहेज टका ले। छूटे छै हाथ। सुनू ने। फोन कर जखन थाना के। हमरा घर तुरंत अंदर में चक्की पिसा, चक्की। गप करियौ ने। घर वाला के नहीं, आब एकरा इहे सजा मिलतै। अरे ले भाई रुपया, अरे कर चाही। अहाँके कहने रही ने हम। नहीं, नहीं, ए, तोहर सबके के छोइ? ए, समाज खड़ा बाहर होई है। बुझलियै? नीचा पांच, ऊपर परमेश्वर। हँ, तऽ न्याय दियौ एकरा। तऽ न्याय एकरा मिलतै, एकरा सजा मिलतै। हमरा घर के तोड़ै छी, नीक नहि हैत। एकरा सजा मिलतै। कथी बुझा तोरा? बूढ़ छ तें दुआरे तोरा इज्जत करै छियै। अगर जज जुआन रहतै तऽ गोली छोड़ा देतियै, गोली। कथी के चला? ऐ, कथी तैयो करब? तैयो डर होय, तैयो न डर होय, एको रति डर होय। पुलिस फोन के कर, फोन पुलिस करू ना, पुलिस जल्दी के। फोन अभी कर, हम पुलिस के फोन फोन करै करू छी। एकरा। अच्छा सुनू ना अभी हम तोरा हम रे रे बाबू सुन ना नहीं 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 अभी कर दे ना हाँ। डर कथी के है ले, सुनू ना बाबू रे कर दे सुन ना। जेल चल जेतै तऽ हमरा पुलिस हमरा जेबिये में है। देखियो देखियो ओकरो मोह माया लागल है, ओकरो मोह माया लागल है। नहि नहि, कतौ कतौ चलि जाइ छलै तैं आ माया बनि लगै, गेलै माया छलै। छूटे। घर वाला के छोड़ब। ए, हम मारै छियै कनिया, तोरा मारै छियै। के छलै बाप? हाँ, देखा हाँ, ओ ए तऽ कतौ ए कतौ बुढ़ा, बिना कहने चलि जाइ छलै तैं बनि ए गेलै। बुढ़ौरा, देखा अभियो पुतहु के कते माया है। एते मारै छला, पीटै छला, गाछ में बांध के रस्सी में रखने छला, आ तैयो देखा कते माया है। कोई छोड़ देला हमर पुतहु अथी ससुर जेल चलि जात। आय कते माया है सीख शरम करू, दिमाग शरम। में अकल में कथी एखनो ने ठुसल बुढ़वा के जे बेटी बराबर पुतोह छै, तैयो ने दिमाग आ दू गो ने चारि गो, एगो बेटा है एगो पुतहु औ देखा काया जरल है। कोनो गुण साफ गुण छै देखा। दहेज रोटी चाही, खेते आ दहेज। चैन से जिंदगी जी हरदम जे है से पैसा पैसा मरते तऽ पैसा। लऽ जेते ढोकी। तऽ लड़की शरीफ है एते। करियो ने बुझली? फोन यौ, दिमाग जा। ठंडा कऽ देतै। केहन होइ छै से। करिया फोन करिया। गलती भऽ गेल हमरा से। आबेलियै ने लाइन पर हैं? अभी गेल ना तखन टाइम ठोके बुढ़वा बजे। बाप रे बाप, गांव के एकदम घिना के छोड़ देलकै। उहे आइके ना बाद एना नहि ने मारब पुतहु के। देखले देखते सिखले सिखते खोलि ने दियौ, खोलि दियौ। नहि मारबै। एहन पुतहु शरीफ मिलाप जे है से नहि तऽ बेसी जोर से तबे बनबै तऽ कारण धोती में बुढ़ा झाड़ा फिरा जाइ छी बाबू के। हाँ, एते माया धोती में झाड़ा फिरा दे, एते डर एते है माया तऽ कथी लागै लए छै। अथी करी। आ सेहो तऽ एकरे धोअ पड़तै कि दोसर धोतै, ताहि दुआरे कहै छै। जा माफी मांगा पुतहु से। माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ हमरा। बता। लोक बेटी पुतहु के केना रखै है जे कानो काने लोक जानै है। हमरा घर के इज्जत भेल ने हो। लोक सब कान भरि देने छल हमरा। कान भरि दै छलै। अनकर धन लऽ के धन वाला जा जाओ जाओ जो घर जो। लाठी दऽ दे। दोबारा ई बात सब नहि होय के नहि चाही। नहि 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 हेतै बाबू, नहि हेतै। कौआ चल। के कान लेने तऽ अपन कान गेल लेने तऽ तऽ सही, दोसर कान लेकिन लेने। सम्हलि तऽ गेलै, सुधरि तऽ गेलै ने, अकल तऽ चलि एलै ने। फेर आइ के बाद ओ कहियो ओकर नाना ने मरिहे जे फेर जे बड्ड मारि मारै दोबारा छलै, मारतै पुतहु के। बुझलियै? कानि कानि कऽ फोन कऽ आब जा रहल रहियै, भेंट करऽ तऽ बुढ़बा हमरा से झगड़ा केलकै। सुधरि गेलै ने, आब भऽ सुधरिये गेल। चल गेलै। बात खत्म करू, चल। चल चल अपना सब।